मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यमे एखन तक तऽ हिनकर हिनका गुमनामे कहि सकै छियै। किताब तऽ हिनकर बहुते निकलल छनि, बहुत बहुत किताब सब लिखने छथि, परञ्च बुझिते छियै मैथिली किताब लिखलासँ नहि होइ छै, मैथिली किताबके विपणन हेबाक चाही, से विपणनके कमी हमरा आबि रहल। संयोगसँ नन्द विलास जीके एकटा कोनो रचना हम पटलपरमे रखने रही, फादर्स डे। फादर्स डे कोनो मैगजीनमे आयल छलै। तकर बाद तत्पश्चात नन्द विलास जी हमरासँ सम्पर्क केलनि। आइ एकटा ओ किताब अपन भेज देलनि हमरा। किताबक नाम छियै सखारी पेटारी। देख सकै छियै, सखारी पेटारी। तऽ सखारी पेटारी ई एकटा कहि सकै छियै एकटा कथा संग्रह छियै। नन्दविलास जी मधुबनी जिलाके भपटियाही गामके रहऽवला छथि आ बहुत कहि सकै छियै जे हुनकर जीर्ण शीर्ण अवस्था छनि एखन। जीर्ण शीर्ण कहैके मतलब आर्थिक दृष्टिकोणसँ थोड़े पछुआएल छथि। तऽ एहि स्थितिके देखैत हमर आइ विचार भेल जे नन्दविलास जीके एकटा रचना, रचना हिनको बहुत बढ़िआँ बखूबी लिखै छथि। लिखैमे हिनकर कलम जे छै से कोनो परिचयके मोहताज नहि छनि। रचना जहन सुनबै तऽ रचना सुनलाके पश्चात अहूँ सबके ई बातके मानऽ पड़त। तऽ आइ हिनकर हम जे कथा राखि रहल छी, कथासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक कथा। आजुक जे हिनकर कथा छै, कथाके शीर्षक छियै असल बेटा। असल बेटा। तऽ बेस, लेल जाउ आजुक कथा। कथाके पश्चात आर समय रहतै तऽ आर सब गपशप हेतै। निर्मली स्टेशनसँ पश्चिम एकटा गाम छै छजना। छजना मधुबनी जिलाके लोकही थानामे पड़ै छै। बेस झमटगर गाम, पढ़ल लिखल लोकक गाम। इंजीनियर, डॉक्टर आ आनो कतेक सरकारी नौकरी करैत गामक लोक। मास्टर, मास्टरक तऽ कमिए नहि छै ओहि गाममे। निर्मली बाजार लग रहबाक कारण किछु लोक बिजनेस, व्यापार सेहो करैत अछि। जकरा कोनो नौकरी नहि, ओ निर्मली बाजारक सेठ साहुकारके ओहिठाम नौकरी कऽ कऽ अपन गुजर बसर करैत अछि। किछु लोक निर्मली बाजारमे निजी इसकुल खोलि अपन धन्धा करैत अछि। किछु लोक बाजारेमे चटिया सबके ट्यूशन पढ़बैत आ ओहिसँ जे आमद होइत ताहिसँ बेगरता शान्त करैत छथि। छजना गाममे एक गोटे छल जीतन मुखिया, जातिक मलाह, मुदा माछ मारैके कोनो लुरि नहि। अपन जातिक पेशा छोड़ि निर्मली टीशनक बगलमे एकटा चाहक दोकान चला अपन परिवारक गुजर बसर करैत। चाह पीबै लए रेलवे कर्मचारी सब अबैत, चाहो पीबैत आ रंग बिरंगक गप्पो करत। टीशनक बगलमे चाहक दोकान हेबाक कारणे ट्रेन पकड़ैवला मुसाफिर सब सेहो चाह पीबैके लेल एहिठमा आबै जाइ छथि। जीतन नीक चाह बेचैए, तैँ आनो गैंहकी सब दोकानपर आबि आबि कऽ चाह पीबैए। जीतनके धीरे धीरे नीक आमदनी हुअ लगलै। बाजारमे रहैके कारण आ नीक नीक लोकक गप सुनि जीतनो बुधियार भऽ गेल। चाहक सङ्ग बिस्कुटो राखऽ लागल, जाहिसँ आमदनी आरो बढ़ि गेलै। जीतन सेंट्रल बैंक निर्मलीमे खाता खोला किछु रुपैआ खातामे जमा करऽ लागल। निर्मली टीशनसँ दक्षिण निर्मली हाई इसकुल, इसकुलक सटले चौरक मिल रमना। 20-25 बरख पहिने ओहि रमनापर धान सुखायल जाइत छल, मुदा एम्हर आबि कऽ मिल बन्द भऽ गेल अछि, तैँ आब रमनापर घास पात जनमि गेल छै। जीतनके मालूम भेल जे मिलक रमनावला जमीन बिक रहल अछि। ई गप सुनि जीतन मिलक मैनेजर मिश्राजी लग गेल। मिश्राजी कखनो कखनो जीतनके दोकानपर चाह पीबैके लेल अबै छलखिन। जीतनके देखैत बजलाह, आबऽ आबऽ जीतन, बैसऽ। जीतन हाथ जोड़ि मिश्राजीके प्रणाम करैत एक बगल ठाढ़ भऽ गेल बैसल। एक बगल ठाढ़ भऽ गेल, बैसल नहि। मिश्राजी कतबो बैसैके लेल जीतनके कहलखिन, मुदा जीतन नहि नहि बैसल। बाजल, मालिक, ठीके छै, हम तुरते चलि जायब, किछु गप करबाक अछि तैँ अयलहुँ। मिश्राजी लग 3-4 गोटे पहिनेसँ बैसल छल। मिश्राजी पुछलखिन, कोनो खास बात छह की? जीतन बाजल, हँ मालिक, मुदा एखन अपने लग आरो लोकसभ छथिन, तैँ हम दोसर घड़ी आयब। मिश्राजी कहलथिन, ठीक छै, ठीक छै, तोरा बेसी नहि रोकबह। तोहर चाहक दोकान बड़ देतह। हम साँझेमे बाजार जायब तऽ तोरे दोकानपर चाहो पियब आ गपो बुझि लेब। जा। जीतन बाजल, बेस मालिक। जीतन अपना दोकानपर आबि गेल। साँझखिन मिश्राजी दोकानपर अयलाह। जीतन एकटा स्पेशल चाह बना मिश्राजीके हाथमे देलक। मिश्राजी चाहक चुस्की लैत पुछलखिन, कहऽ जीतन, कोन गपे हमरा डेरापर गेल छलह? जीतन बाजल, मालिक, सुनलियै हँ जे रमनावला जमीन बिकरू छै, सएह बुझैके लेल गेल रही। मिश्राजी कहलखिन, हँ, जमीन तऽ बिक रहल अछि। आधासँ बेसी जमीन बिकाइयो गेलै। ककरा लेल तू गप करै छहक? जीतन बाजल, मालिक, एक कट्ठा जमीनक हँ कते रुपैआ देबऽ पड़तै? मिश्राजी कहलखिन, तू लेबह तऽ तोरा एके लाखमे दिया देबह हम। दोसर लेल 1.25 लाख। जीतन हाथ जोड़ैत बाजल, हमही लेब मालिक। छजना सजनासँ आबिकऽ दोकान खोलैमे अबेर भऽ जाइए। लगमे रहब तऽ सवेरे दोकान खोलब आ देरीसँ बन्द करब तऽ आमदनी दोबर भऽ जायत। जँ जमीन भऽ जायत तऽ एकटा खोपड़ी लटका देबै। मिश्राजी कहलखिन, ठीक छै, ठीक छै, काल्हि भोरे 8 बजे आबह, जमीनो देखा देबह आ तोरा नामे बुको कऽ देबह। जतेक रुपैआ हेतह, हँ, जतेक रुपैआ हेतह से ताबे जमो कऽ दह दिहऽ, बाँकी मास भरिमे पूरा कऽ दिहऽ। महीना दिन पछाति सेठजी दिल्लीसँ अयताह, सभक रजिस्ट्री हेतै, ताहिमे तोरो भऽ जेतौ। जीतन हाथ जोड़ैत बाजल, ठीक छै मालिक, हम 8 बजे आबि जायब। मिश्राजी जखन चाहक दाम देबऽ लगलाह तऽ जीतन कहलखिन, नहि मालिक, पाइ राखू। मिश्राजी कहलखिन, नहि जीतन, एखन नहि। जखन तोरा जमीन भऽ जेतऽ तखन चाहो पियब आ बिस्कुटो खायब, बुझलहक? एखन पाइ राखि ले। ई कहि मिश्राजी जीतनक गला पर एकटा सिक्का राखि बाजार दिस विदा भऽ गेलाह। अगिला दिन भोरे जीतन मिश्राजीके डेरा पर पहुँचल। फेर मिश्राजी रमणेके बगलमे अपन घर बनौने छथि। जीतनके देखते मिश्राजी पहिने जमीन देखलखिन। जीतनके जमीन पसिन भऽ गेलै। गद्दीपर आबि अपना अपना नामे बुक करा लेलक जमीन। बैंकसँ रुपैआ निकालि मिश्राजी लग जमा कऽ आयल। 85,000 टाका खातामे छलै जीतनके। 80,000 निकालि मिश्राजी लग जमा कऽ आयल। अगिला महीना सेठजी दिल्लीसँ आबि सभक जमीन लिख देलखिन। जीतन अपना जमीनमे माटि भरा एकटा खोपड़ी बना ओहिमे रहऽ लागल। आब ओ सवेरे 4 बजे दोकान खोलए आ रातिक 10 बजे बन्द करए दोकान। जीतन जे 4 बजे भोरे दोकान खोलि कऽ चाह बनाबए तऽ सबसँ पहिने एक कप चाह स्टेशन मास्टर अनिल चटर्जीके दऽ आबै छलै। बंगाली छलै ओहिठमा स्टेशन मास्टर चटर्जी, तऽ अनिल चटर्जीके दऽ आबनि। तकर पछाति ओ अपनो चाह पीबए आ बेचबो करए। निर्मली स्टेशनक स्टेशन मास्टर अनिल चटर्जी लगभग 55-56 बरखक व्यक्ति। पत्नी शान्ति निकेतनमे प्रोफेसर, एकटा बेटा आसनसोलमे इंजीनियर, दोसर बेटा अमेरिकामे इंजीनियर, बेटी कलकत्तामे बैंक मैनेजर। तेँ अनिल चटर्जी असगरे निर्मलीमे रहि सरकारी नौकरी कऽ रहल छथि। चटर्जीके विचार रहनि जे पत्नी नौकरी छोड़ि हमरा सङ्ग रहथि, मुदा पत्नीके विचार ओहिसँ भिन्न रहनि। हुनकर विचार रहनि जे एम ए, पी एच डी केलहुँ तऽ ओकरा बेकार किया जाय देबै? 50,000 टाका महीना दरमाहा भेटैए, जखन कि चटर्जी साहब 25,000, चटर्जी साहबके 25,000 भेटै छनि। तेँ चटर्जी साहब असगरे रहै छथि। एकटा होटलवला दिनक खेनाइ डेरापर पहुँचा दै छनि, रतुका खेनाइ होटलमे जाके जाके खाय पड़ै छनि। जीतन दिनमे चारि बेर हुनका टेबुलपर चाह पहुँचा आबै छनि। रवि दिन 10 बजे दिनमे जखन जीतन चाह लऽ कऽ चटर्जी साहब लग गेल तऽ चटर्जी साहब जीतनके पुछलखिन, कहऽ जीतन, की हाल छै? जीतन जवाब देलखिन, सर, सब ठीक छै। अच्छा जीतन, ई बताबऽ, तोरा कते बाल बच्चा छह? सर, हमरा दूटा बेटा आ एकटा बेटी अछि। जेठकाके नाम सुकल आ छोटकाके नाम बिकल आ सबसँ छोट बेटी अछि, जकर नाम सुकनी छै रखने छियै, किएक तऽ ओ शुक्र दिन जन्मल छलै, तेँ ओकर नाम सुकनी राखि देलियै। चटर्जी साहब 3 वर्षसँ निर्मली स्टेशनमे स्टेशन मास्टर छथि, तेँ थोड़ बहुत मैथिल बजै बजै छलाह। चटर्जी साहब जीतनके फेर पुछलखिन, अच्छा ई बताबऽ, बाल बच्चा सबके पढ़बै छह कि नहि? जीतन बाजल, कहाँ पढ़बै छियै सर, दुनू बेटा दोकाने पर रहैए आ बेटी गाममे गामेमे रहैए, एकटा बकरी रखने अछि। चटर्जी साहब कहलखिन, नहि जीतन, ई नीक बात नहि। तू अपना बच्चाके इसकुल नहि भेजै छहक, पढ़बै लिखबै नहि छहक, एहिसँ तोरा प्रति हँ बड्ड दुःख हमरा भेल। देखऽ, हमर एकटा बेटा अमेरिकामे इंजीनियर अछि, दोसर आसनसोलमे इंजीनियरिंग कऽ कऽ अछि, वाइफ शान्ति निकेतनमे प्रोफेसर, बेटी बैंक मैनेजर अछि। हम असगरे एतऽ रहै छी, दुःख सहै छी। सब अपन अपन रुपैआ कमाइए। देखऽ जीतन, काल्हिएसँ तू तहूँ अपना बेटी बेटा बेटीके पढ़ेनाइ शुरू कर, नीकसँ पढ़ाबऽ, इंजीनियर डॉक्टर बनाबऽ। हमर फादर कलकत्तामे मोटियाके काज करैत रहथि, बुझल बुझलहक जीतन? हमरा बातपर ध्यान दहक। काल्हि 11 बजे हम तोरा दोकानपर आयब। जँ तोरा दुनू बेटाके चाहक दोकानपर देखबह तऽ तोरा हाथक चाह पियब हम छोड़ि देब। ई बंगाली कहलकै। बंगाली सबके एकटा बड़ा सुन्दर ई सब आइडियोलॉजी रहै छै। जीतन हाथ जोड़ैत बाजल, सर काल्हिएसँ बच्चा सबके इसकुल पठेबै? चटर्जी साहब बजलाह, सुनऽ जीतन, सरकारी इसकुल मे पढ़ाइ नहि होइ छै। तू अपना बेटा बेटीके कॉन्वेन्टमे पढ़ाबऽ आ डेरापर ट्यूशन सेहो पढ़ाबऽ। जीतन हाथ जोड़ैत बाजल, ठीक छै सर, ज्ञान भारती इसकुलमे नाम लिखा देबै। ओहि इसकुलक प्रिंसिपल हमरा गामक गोपाल साहु छी। हमरा दोकानपर सब दिन साँझमे चाह पीबैके लेल अबै छथिन। आइ साँझेमे हुनकासँ हम ई सब गप करब। चटर्जी साहब बजलाह, अच्छा जीतन, आब जाह, हमर गपक खियाल रखिहऽ। हम जे कहलिअ हँ से एहि बातके धियापुताके पढ़बै परमे ध्यान रखिहऽ। जी सर, एकदम ख्याल राखब। कहि जीतन अपना दोकानपर आबि गेल। साँझमे जखन गोपाल गोपाल साहु चाह पीबैके लेल दोकानपर अयलाह तऽ जीतन हुनकासँ दुनू बेटा आ बेटीके पढ़ाइके लेल गप केलक। 50 टाका महीनामे तीनू बच्चाके पढ़ा देब, ई बात गोपाल साहु कहलखिन। जीतन गोपालजीके गोपालजीसँ एकटा ट्यूशनिया मास्टरके सेहो व्यवस्था करय कहलखिन। गोपालजी कहलखिन, हमही पढ़ा देब, अहाँ चिन्ता नहि करू, महीनामे 100 टाका देबऽ पड़त। पहिने काल्हि 10 बजे कॉन्वेन्टपर आबिकऽ तीनूके नाम लिखाउ। जीतन हाथ जोड़ैत गोपालजीके कहलखिन, बहुत बहुत धन्यवाद सर। गोपाल साहु चाह पीब कऽ चल गेल। दोसर दिन जीतन दुनू बेटा आ बेटीके लऽ कऽ इसकुलपर पहुँच नाम लिखा देलकै। साँझमे गाम जा पत्नियोके निर्मली आनि लेलक। पूरा परिवारक सङ्ग जीतन आब निर्मलिएमे रहऽ लागल। एकटा घर रहबे करै, एकटा आरो एकचारी टाँगि देलकै। तीनू धियापुता सब दिन इसकुल जा आबऽ लगलै। साँझे साँझ गोपालजी ट्यूशन पढ़बऽ जीतनके डेरापर आबऽ लगलखिन। समय बीतैत देरी नहि होइ छै, आइ जीतन निर्मली हाई इसकुलके बगलमे रमनावला जमीनपर 3 मंजिला मकान बना लेलक। आब जीतन चाहक दोकान छोड़ि देलक। किएक नहि छोड़त? दुनू बेटा सुकल आ बिकल इंजीनियर भऽ गेलै। सुकल आ बिकल इंजीनियर भऽ गेल। बेटी सुखनी निर्मली कन्या उच्च विद्यालयमे शिक्षिकाके पदपर कार्यरत भऽ गेली, जखन कि जेठका बेटा सुकल मुम्बईमे इंजीनियर आ छोटका बेटा बिकल दिल्लीमे इंजीनियर। जितनक इच्छा नहि रहै जे चाहक दोकान छोड़ी, मुदा बेटा बेटीके जिद्दक कारणे दोकान छोड़ैए पड़लै। बेटीके जिद्द बेसी रहनि, किएक तऽ निर्मलीमे नौकरी करै छथिन, मुदा निर्मलिएमे नौकरी करै छथिन। मुदा जीतनके कहब रहै जे एहि चाहक दोकानके बले हम एतेक केलहुँ, तेँ एकरा बन्द केनाइ ठीक नहि हैत। तीनू सन्तानक बियाह दुरागमन भऽ गेल। जेठका बेटा सुकल मुम्बइमे मकान खरीद ओतहि बसि गेल। छोटका बेटा दिल्लीमे जमीन कीन आलीशान मकान बनेलक। मुदा जीतनक ऊपर दुःखक पहाड़ टूटि पड़ल। पत्नी जितनी जीतनके छोड़ि दुनिआँसँ चलि गेल। मायके क्रियाक्रममे दुनू भाय गाम आयल छल। मायके मरला पछाति सुकनी बापे सङ्ग रहऽ लागल। सुकनीके दुल्हा शङ्करजी इलाहाबाद बैंक दरभङ्गामे नौकरी करै छथि। शनिए शनि रातिमे निर्मली अबै छथि आ सोमे सोम दरभङ्गा चलि जाइ छथि। सुकनी अपना पिता लग रहि हुनक सेवा टहल करैत नौकरी करैए, इसकुलक नौकरी सुकनी करैए। पत्नीके मुइलाके 3 मास पछाति जीतनके लकवा लपकि लेलकै। पत्नीके मुइलाके 3 मास पछाति जीतनके लकवा लपकि लेलकै। बड़ सुन्दर, मतलब इएह सब हिनकामे नन्दविलास जीमे जे छै से खूब खासियत छनि कलममे। पत्नीके मुइलाके 3 मास पछाति जीतनके लकवा लपकि लेलकै। सुकनी पिताके लेने आर बी मेमोरियल निजी अस्पतालमे भर्ती करौलक, किएक तऽ सरकारीमे इलाज बढ़िआँ जकाँ सबके नहि होइ छै। पिताके बेमारीके खबरि दुनू भैयाके सुकनी मोबाइलपर देलक। दुनू भाय बेस्ता तङ्गी आबै तऽ नहि देलकै, मुदा रुपैआ पठा देलकै आ कहलकै जे बढ़िआँ जकाँ इलाज कराही। सुकनी आ हुनकर दुल्हा शङ्करजी छुट्टी लए जीतनक देखरेख करऽ लगलखिन। एक हफ्ता बाद आर बी मेमोरियलके डॉक्टर सुकनी आ शङ्करजीके कहलकनि, रोगी को अब घरे लऽ जाउ, ई आब किछुए दिनक मेहमान छथि, घरे पर जतेक सेवा टहल हुए से कऽ देबनि। डॉक्टर साहबक बात सुनिकऽ सुकनी कानऽ लागल। स्वाभाविक छै, बच्चेसँ रहलै, बच्चेसँ बापे लगमे रहै छलै, कानऽ लगलै। शङ्करजी अस्पतालक बकाया चुकता कए एकटा गाड़ी अनलनि। ओहि गाड़ीमे सब केओ निर्मली अयला। ओहि गाड़ीसँ निर्मली आबि सुकनी भैया सबके सब समाचार बता देलक। दरभंगासँ अयलाके तेसरे दिन भेने जीतन दम तोड़ि देलक। सुकनी कनैत कनैत आँखि लाल कऽ लेलकै। ततेक कनलै, माथ पीटैत पीटैत आँखि लाल भऽ गेलै सुकनीके। गोपालजी मास्टर साहेबके पता लगलनि तऽ जिज्ञासामे एलखिन। सुकनीके असगरे देखि गोपालजी फोनपर दुनू भायके जनतब देलखिन। गोपालजी सुकल गोपालजी सुकलके मोबाइलपर पुछलखिन जे लहासके दाह संस्कार कयल जाय आ कि अहाँके अयलाके पछाति कयल जेतै। सुकल आ बेकल दुनू भाय कहलखिन नहि गुरुदेव, जाबे धरि हम दुनू भाय नहि एबै ताबे धरि हमरा बाबूके बरफमे राखल जाय। हमसभ बाबूजीके दर्शन करब तकर बाद दाह संस्कार करब। हमसभ प्लेनसँ पटना आयब आ पटनासँ निजी गाड़ी भाड़ा कऽ कऽ निर्मली आबि जायब। जीतनक मरलाके तेसर दिन हँ दुनू भाय अपन अपन परिवारक सङ्ग बोलेरो गाड़ीसँ निर्मली पहुँचल। भैया भैया सबके देखिकऽ सुकनी कनैत दुनूके पयरपर गिर पड़ल। सुकल बिकल अपना बापक पयरपर माथ रगड़ैत रगड़ैत कानिकऽ आँखि लाल कऽ लेलक। गोपाल बाबूके खबरि भेल तऽ ओहो अयलाह। गोपाल बाबूके देखिते दुनू भाय हुनका पयरपर गिर आरो जोर जोरसँ कानऽ लागल। गोपाल बाबू दुनू भायके चुप हुअ कहलखिन, दाह संस्कारक तैयारी करै जा। तुरते लकड़ी, सड़र, घी, कपड़ा इत्यादि इन्तजाम भेल। तिलयुगा नदीके कछेरमे जितनक दाह संस्कार कयल गेल। जेठका बेटा सुकल पिताके मुँहमे आगि देलकनि। छोट भाय बिकल भोज भातक इन्तजाममे लागि गेल। सुकनी अपन इसकुलसँ छुट्टी लऽ क्रियाकर्मक सामग्रीके ओरियान करऽ लगली। नहकेश दिन कटिहारीवला सभक लेल सुकनी खीरक भोज केलक। श्राद्ध दिन पूरा छजना गामके लोक सबके रसगुल्ला आ लालमोहनक भोज खियायल गेल। आइ सम्पीडन अछि। प्रातः 8 बजेसँ 12 बजे धरि कर्म भेल। तकर बाद 5टा ब्राह्मण भोजन सेहो भेल। आइ निर्मलीके सेठ साहुकार आ शिक्षक नेता आनो आनो प्रतिष्ठित व्यक्ति सब आमंत्रित छथि। बढ़िआँ जकाँ सब भोजन केलनि आ दुनू भाइके जस दए गेलखिन। जखन गोपालजी अपना सहयोगीक सङ्ग भोजन कऽ कुर्सीपर बैसलाह तखन दुनू भाय सुकल बिकल गोपालजीके पयर छू प्रणाम केलखिन। गोपालजी आशीर्वाद दैत कहलखिन, भगवान अहाँ दुनू गोटे जकाँ बेटा सबके देथिन जे माय बापक क्रियाकर्म भोज भात सेवा टहल अहिना करतनि। अहाँ दुनू भाय जीतन जीके असल बेटा साबित भेलहुँ। गोपाल मास्टर साहेबके ई गप सुनिकऽ सुकल बाजल, नहि गुरुदेव, हम दुनू भाय बाबूजीके असल बेटा नहि छी। हम दुनू भाय बाबूजीके असल बेटा नहि छी। हमसब बाबूजीके सेवा टहल कहाँ केलियनि? हमरा सभक हाथक एक गिलास पानियो कहाँ भेटलनि बाबूजीके? असल बेटा तऽ हमर बहिन सुकनी आ बहिनो शङ्करजी छथिन जे बाबूजीके सेवा ससुरका केलखिन। बीचेमे बिकल बाजल, हँ सर, भैया ठीके कहै छथि। दुनू भायके आँखि दहो बहो नोर जाय लगलै, कानऽ लगलै फेर। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। छोटे सन रचना छलै। केहन लागल रचना, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक रजनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।